ठीक छी, लेकिन एतऽ जे नाटक ड्रामा महाभारत भऽ रहल छै से की हेतै? कथी कऽ आयल हँ दुनू प्राणी, बुझलहुँ? कनियो एलै हँ। हँ नहि तऽ कनिआँके एखन नहि अनलकै हँ, आ कनिआँके दीदीके अङ्गनामे बैसेने छै, बुझलहुँ? अपन दीदीके अङ्गनामे नहि छै टोलमे। हँ, आ एतऽ आयल हँ, सब कान भरलकै हँ, सास ससुर बहु सब। तऽ छौड़ा आयल हँ, आ तखन की कहैया जे हमरा जमीन बँटवारा करै लेल, घर बँटवारा बँटवारा करै लेल। सएह ने, बनबैत घारीमे तऽ दने नहि रहै। हँ, आ एखन बँटवारा जे करतै कथीके साथीमे? हूँ, ठीक छै। कहलियै भैया के फोन कऽ के? कहलियै भैया। कथी कहलक? अहाँके ने अहाँके जिम्मे जी ने अहाँके बहूके जिम्मे जी। हँ, हम एनते मानी आवाज सएह तऽ कहै करैत छी। रहियै। अखन अहाँके बहूके दीदी भऽ गेल हँ गाँवमे, आ एतेक दिन कतहु केओ नहि छल, बुझलहुँ? एतेक दिन केओ कतहु नहि छल। एहिमे कथी दीदी हो गेलै? आँय? ओकरा आबे के मोन नहि तऽ नहि आबे है। नहि आबैके मोन छै तऽ किया नहि एतै कहियो दुआरि पर ने? हमरा हँ? हँ, तऽ बंटवारा करे ला एलहुँ, बाँटि दियौ। अच्छा, बंटवारा करे कथीके साथी बाँटि देबै? कथीके साथी बाँटि देबै? आ ओकरा अहाँके दुआरे नहि रहैके, संगमे नहि रहैके, तऽ हम कथी करी? आँय? कहै नहि छै, हमरो नहि कोनो शौक यऽ रहैके। लड़ि लेलियै अहाँ दुनू बुझलहुँ दियादनी, आ ने? कहै छै कि माने कथी हमर के- तऽ गलती। लड़ि नहि लेतियै तऽ हमरा संग लड़ाइ केलक तऽ हम पूजा करितियै? हे, तऽ बड़ हँ? छलियै, कनि अच्छा, गलती कऽ लेलकै तऽ मतलब समझैतियै। बड़ आँय? छलियै तऽ ओकरा हम सब चीज बर्दाश्त करियै? हँ, एहिमे बर्दाश्त करके की बात है? समझैतियै ने? सएह तऽ, तहन तऽ ई करबै ने जे कहियो घरवालीके आबै लेल, आ काल्हि भोरेसँ हम उठबै, अड़हुलके फूल आ एक लोटाके जल चढ़ा देबै। सब बात तऽ अहें बोलै छी, आ कहै छै कि बुझलहुँ? हमरे कनिया के खा हँ। गलती है। हँ तऽ किछो कुछ, हँ बंटवारा तऽ नहि हँ तऽ हैत। बंटवारा कऽ किछु दियौ। नहि हैत बंटवारा। कथी? किछु एखन बंटवारा तऽ नहि हैत। अहाँके चलते कथी रोड पे रहियै हम? आँय? जतऽ छी ततऽ रहू गऽ। जतऽ कहीं रहै तऽ कनिया यऽ ने बैसल, रोड पर थोड़े ने? हँ, तऽ रोडे पर ने छी। अहाँ रोड पर बाँटि के नहि थोड़े देबै तऽ हम ने। कथी रोडे पे ने अभी दीदी लग है? आँय? आब अहाँके कहलासँ बाँटि देब? हँ, अहाँ जखन कहबै बाँटि दे तखन अहाँके बाँटि देब, जखन अहाँ कहबै हमरा खाय लेल दे तखन अभी हमरा अहाँके जमीन खाय सब नहि बाँटि धर्मशाला छियै दियौ, की? घर हमरा बाँटि हँ? दियौ, रहब। आँय? कोन घर बनने देने छी? रुपैआ रुपैआ देने छी? नहि, बाप के समय के बनल है ना। बाप बनेने यऽ कमा कऽ? हे, देन है या नहि देन है, ओहे बाप समय में बनेने यऽ बनल है कमा ना। कऽ? जाउ बाप से पुछियो कऽ ऊपर मे जाय, बुझलहुँ ने? खूनमा खून भऽ हँ जेतै, तऽ किछु एहे के भऽ जेतै, कारण तऽ घर हँ से हँ तऽ देबे एहे नहि कारण करब। तऽ नहि पटैया, दुनू लड़ि हँ लै छै। हँ, कोनो आँय? बात नहि, हम एकरबे ठीक छी, बुझलहुँ? अहाँके कनिया बड़ सज्जन सुपात्र यऽ ने, बड्ड नीक यऽ, तऽ अहाँ जाउ कनियाके पूजा हँ तऽ करू। केना नहि कहबै नीक? हँ आँय? ने, हँ, हम एकरबे सही छी। बँटवारा कहै छी तऽ अहाँ कहै छी बँटवारे नहि होतै। किछु कहलहुँ तऽ खूनमा खून भऽ जायत, घर तऽ तैयो नहि देब, एगो ईंटा तऽ देबे ने करब हिस्सा। अच्छा, जमीन जथा बाँटू बौआ, लिअ। हँ तऽ कहे, हँ तऽ घर फुटकामे तऽ अहें के काम है, कथी भैया के बदनाम करै अहाँके छियै? बहुके आँय? काम यऽ, अहाँके सास ससुरके हँ, काम हमर यऽ, सासके नामो बुझलहुँ नहि ने? लेब, आँय? अखन अहाँके सास ससुर हित भऽ गेल। हँ, अच्छा, नहि बँटवारा हँ, करबै ने, जाइ छी, हित 10 गो भऽ लोकके थू थू करत अपने। कहियौ ने, 10 गो लोक देखियौ केना 10 गो नहि लोक कहै छी, अपने बहुत अहाँके भऽ थूक गेल। फेकत, अहाँके थूक फेकत 10 गो लोक।